तब नहि तब एहि सौंसे गाँवके छाड़ा सब भौजी ये भौजी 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 कहि के अंकाल केने रहैया। अभी एकोटा जोन ढाहा के अत्ता पता नहीं। कते देर से मोन हो जेना किछो किछो खैती बाजार लागल है। केकरा हम कथी कहिए, दूर जो सब जोन ढाहा सब कतऽ गेलै नहि जाने। एकोटा के नजर नहीं देखै छी। बाजार लेके सब चलि गेल बाजार छौरी सबके देखऽ लागल। तब नहि तऽ ये भौजी भौजी छियै। आइ बुझाइया भौजी अकेले है घर में। आइ तऽ पक्का मन लगतै। आइ भैया जे नहि हेतै, भौजी के देख कऽ तऽ मन हरियर भऽ जाय। देखल जाय आइ भौजी भौजी ये। एना कहू बिलाइ जकाँ छरपलैया अहूँ ने। अहाँके देख कऽ तऽ सुखलो मन हरियर भऽ जाय। ए बेसी लबर लबर हमरा नहीं बाजू। ओए ओए कहै छै जेना भला जुग संसारे नहि है। ये सुनू ना भोलबा। ए भौजी, अहाँ एना छरपि के लिए तैला हमरा पित्त लहरि गेल। हम कहलियै कि जे भौजी लग एक बेर जेबै कि नहि, भैयो नहि है, है कि नहि? भैया नहीं तो वैसे अहाँके की मतलब? ए, हमरा डर लगैत रहे है। डर किया लगैत रहैया? सुनू ना, हमर बात सुनू ने भौजी। एकर तऽ आदत नहि सुधरतै कहियो। कथी कह, अहीं कहि दू पहिले, अहीं कहि दू। अहाँके जे देखै छी की कहू, मन होइया देखते रहि जाय। शर्म कनिको नहि लगैया? आ भैया जाय तऽ अहाँके की करत से पता हबे? हे भैया जखन एतै तखन एकटा फोटो घिचा लिअ ने हमरा संगे। हमरा संगे फोटो घिचा कऽ की करब अहाँ? भैया, हम घर में टाइम कर रखबै। पहिने हमरा ई बात कहू जे सौंसे गांव के छौड़ा सब कतऽ मरि गेल है? आँय कोइ ई बा हे जतऽ जतऽ छुए छै मन तऽ करे आ छुते रहिए। हमर बात सुनब कि एने करैत रहब? की कहू ने तऽ। हे हे आइ हमरा बड्ड मोन होइ जेना जिलेबी खैती। आ सुनू ने, ओहि चौक पर जे छनाइत रहियै गरमे गरमे, हे कनिका आनि दो ने ये। हे भौजी एकटा बात कहू, हे अहूँ जिलेबिए जकाँ छी, मन तऽ करै है। आँय, कथी मन करै हबे? ए मन करे जिलेबी दिया कहै छी तऽ। नहि कुछो कहै छी तऽ अहाँ सब किछो बाजि दै छियै। इहे बात अहाँके भैया के पसंद नहि पड़ैया। रे हम कहै छी जिलेबी जकाँ अहाँ सुन्दर छी, अहाँ तऽ गप्पे नहि बुझै छियै। सच्चे? कसमसँ। अच्छा सुनू ने। की? आइ अहाँके भैया बड़ लेट से आयत। कतऽ गेल है? कतऽ गेलै से छोड़ू। ओ जाय दियौ। अहाँ जाओ आ जिलेबी लेने आओ। हाँ। आ दुनू आदमी बैठ के आ गरमे गरमे खाएब। आँय? हाँ, कते कते के लेबै? ढौआ कौड़ी नहीं हवे, हालांकि हम ही दू ढौआ। ए, हमरा बुझल रही तऽ हम तऽ दोकाने लेने अबितहुँ। जानै छियै एहि गाँव के जे भरि गाँव के मौगी सब है जे हमरा दियारी खाली किस की बतियाइत रहत, हमरा मन में किछो हबे? भौजी ककरो पर विश्वास नहीं करब हमरा छोड़ कऽ। गेदैया गेदैया जने कते ढोल निपल होय। हमरा दियाई तऽ कुछो सुनलियै ग? भरि गाँव के लोग कहे कथी? जे अहाँ दियारी बड नहि, लफुआ सब छड़ा कहैत है। हेतै जे भोलबा बड़ नीक है। से तऽ नामे तऽ? देख कऽ हम अहाँके बजा लैत रहै छी। हे तैयो अहाँके भैया तऽ हमरा डाँटैत रहैया जे भोलबा जे रखै लए एते बात करै छी। तऽ हम कहै छी यौ भोला भाला आदमी है आ नामे भोलबा, तऽ हमरा ओकरा से कोन मतलब? से इएह बात भैया के हम कतबो बुझेबै कि ने तऽ की कहतै जे तू भौजी लग नहि जो। आब देखियौ ई कोनो बात भेलै, अहाँ लग नहि एबै तऽ हमरा अन्न नहि पचे है। अपने भरि गाँव घुमैत रहत, भरि गाँव के जे मौगी सब हबे ओ जे हबे कोन दुन गाँव वाली तकरा जरे खूब मेल देखै छी आइ काल्हि। आइ अबही घरे साँझ में तऽ आइ खूब झगड़ा करबै हम। नहि तऽ एना नहि करू, भैया पर ध्यान राखियौ बुझलियै। हमहूँ सुनलियै ग केना केना दऽ। गेदैया कथी? ए, कथी से अहाँ नहि बुझै छियै, सबटा खोलि कऽ कहऽ पड़तै। गेदैया गे हम ओकरा पर एते विश्वास करै छियै आ देखियौ बौआ हम सबसे हंसै बजै छियै, हमर केहन व्यवहारी से तऽ जनबे करै छी। अहाँ ओकरा दियारी कथी देख लेलियै केहन भऽ गेलै देखी केहन भऽ गेलै मर्दावा। जा तऽ एहिमे कने के कोन बात है? देखै छी हंसै है। रे हम मजाक के लिए गो भैया दिया तऽ। दूर जाओ अहूँ न, हमरा हम ओकरा पर एते विश्वास करै छी, हमरा पता है हमर घरवाला केहन हवे से। हे जिलेबी ले हमरो आब मन केना दन करे है, कते के लेबै? से तऽ हम बुझबे करै छी, अहाँ भरि दिन चक्का जकाँ बौआइत रहै छी, धौआ तऽ होइत है लगी नहि। ए तऽ हम कमाइ छियै। चलू जाउ, 50 रुपया के गरमे गरम जिलेबी लेने आयब है, गरमे गरम, आ उ जे ललका जे लगा देने रस से वाला लायब। मच्छरो कटे है। हाँ ओतऽ ई अथी की कहै छै, ई पातर पातर जे जिलेबी रहे है, हैत जे खा कर नाच करी। जिलेबी खा के नाच करी लो? गरम, हाँ गरम, हाँ खेले। जाओ, बेसी बात नहीं बनाओ। लाओ। हमरा कभी से जीव से पानी टप टप चुए जिलेबी खाइ ला। भौजी एकटा फोटो घिचाबऽ पड़त ले। फोटो घिचा के अहाँ गाँव में देखबऽ जेबै? बियाहो नहीं होइत। एहि घर में हम टैंक कर रखबै भौजी, तऽ जाउ। तऽ जायब नहीं तऽ हमर मुँह देखैत रहब अहाँ। तऽ जाइ छी। आ जाउ ना तऽ कते बार जाउ पूछै छी। तऽ जाइ छी। ये जाउ ना। एक बेर औरो मिल लै छी भौजी से। भौजी हमरा तऽ जाइए के नहि अहाँ मन तऽ हमरा करे। डरा दैत रहै छी, एना केना भौजी भौजी कहै छी? हम कोन गाँव के छी से पता नहीं हवे? ए ओ पखरौनी गाँव लोक बुझलकै है। हमर गाँव के नाम फेमस है। पखरौनी वाली भौजी, जा एक बेर छिछला के कहि दिया जाइ छी। आ जाउ ना। जाउ। जाउ ना। जाइ छी। माथा हमर चाटि के राखि जाइए जहिया ई भोलबा जे अबैया, हमरा पेड़ के चलि जाइए। लेकिन आदमी बड्ड नीमन है, आइ तक जे एकोटा बात कहने होबै तऽ काटे नहि है, जे कहली से आनि देलक। तऽ भोलबाके जे भैया है, ई तऽ हमर कोनो बाते नहि समझे है। कहियो जे कहबै ये हमरा मन होइए जेना ई खैती, बैरके महीना आयल, मन भेल बैर खैती, कटहर खैती, कहत ये अहाँके तऽ जीवमे से टप टप पानिए चुअैत रहै हर चीज खाए लागी। ई भोलबा तऽ अखन तक नहि एलै। जिलेबी खाय ला कते मोन है, आइ भोरे से जिलेबी खाय ला मोन लागल हवे हमरा। भोलबा के तऽ अत्ता पता नहीं, ओकरा तखने भेजलियै ये जिलेबी खाय ला मुँह में से टप टप पानी चुई, जाओ लेने आओ। आ से भोलबा के तऽ अते पते नहीं, एकरो पर हम विश्वास करब? आइ दिन से 50 रुपया लऽ कऽ चलि गेल हमरा भोलो, आइ हमरा ठकि लेलकै ने। आइ भोलबा पर आइ दिन से हम विश्वास नहि करबै। एते दिन से हम विश्वास कयने छलियै यऽ, आ से हमरा केना मूर्ख बना देलक। आइ आबो, आइ जे ई अतै तकरा हम छोड़बै? आइ जे हमरा ठकि के चलि गेल 50 रुपया लऽ के, बजर खसुआ नहि तऽ। तब भरि गाँव के लोग कहैत रही से गलत बात नहीं कहे है, गलत तऽ हमही छी जे भोलबा पर हम विश्वास कैलियै। जिलेबी खाय ला कते मन होइ छलै, गरम गरम जिलेबी खैती, आ से ई भोलबा हमर जीव से चुअल पानी जुए में राखि देलक। दूर जो।